50 एकटा नारियल। तेरी वाला हम कथी ले घुमड़ी घुमै ओ बुढ़वा ठोकर मारल। देख। भाय बहन छियै, भाय बहन। तोरे टा बहु छियो, बहु छियो रे। नहीं, ई सौंसे दुनिया के बहु छियै। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। निकलू ने यौ, की करे लेट होइ छै, चलू ने। मौगी जकाँ सट समार घर में करऽ लगलै। की करै छै? लिपस्टिक लगबै छै, पाउडर लगबै छै। अरे बुझै छै काहे नहि अहाँ कोनो चीज ओ, की लेबै? कत दूटा बोरे लए लै छी। लिअ ने, जे लेबै से, चलू जल्दी। तऽ दूटा लए लै छी, चल। गर्दी छै बड़ा। हेलो, बाजार जाइ छी तऽ चल जो, आइ काल्हि बड़ भीड़ रहै छै बाजार में रे। आ बाजार में बड़ भीड़ रहै छै आइ काल्हि। चलू ने गुरु। ए तऽ भीड़ रहै छै तऽ सामान नहि किनबा? नहि, सएह कहलियै, जेबै सबेर सकाल चलि जो अपन। ए बाप रे, सबेर सकाल चलि जो अपन। कते ओकरा लोक के बात करै है, इंटरेस्ट। चलू ने भाई। चल, चलू ने अगाड़ी घूम। चलू ने अगाड़ी। बैग लए लै छी, नहि हेतै? नहि लेबै बैग, एहि बोरा में कसब दूटा कन्हा पर लए आबै आब हम ओहिना। एकटा हम लेबै, एकटा यहाँ के लिए पड़त। जरूरत नहि छै, हम नहि लेबै। अहाँ नहि लेबै तैयो चलतै। की ताकै छियै? आँय, घर से निकलबै, ओकरा सीढ़ी छै रोड पर, केना के जेबै? मौगी जकाँ घर में सब सार करैत रहै छै हर समय। हम ज्ञान दिमाग गेलियै। खराब करि के राखि देने छै। ज्ञान गेलियै हम, टेम्पू वाला, सिटी वाला, ऑटो वाला अहाँ सबटा तऽ चलि सब दिन से जेतै। इएह काम करै छियै, करै छियै। नहि, एक लगना भए गेलै ने, भीड़ रहै छै ने, भरि जाइ छै, तुरंत चलि जाइ छै। चलू ने जल्दी, बेर होइ छै, चलू ने। लड़िते चलि जेबै। कनिटा चलू ने, भेट जेतै, चलू ने। चलू, रस्तो मे भेटतै कतौ ने। था देखै छियै टेम्पू वाला के, ऑटो आब वाला जाइ ने। सब केना के जाइ छियै? जाइ ने। चलू लड़ते तऽ आब रास्ता मे भेटतै तऽ चढ़ि लेबै। चलि लेबै। नहि जा सकबै, टांग दुखाइ भाड़ा तऽ ओते लैए लेतै। रुकबै ना, कहीं नहि आबै तब। इएह बात तऽ भए जाइ छै। चलू ने। साँझ पड़ि जेतै, चलू लड़िते चलू। आइ तऽ टेम्पू चले, एते दिना नहि चलै छलै तऽ नहि जाइ छलै लोक। चलू। चलू। यहाँ ने खींचना, यहाँ ने। कथी लए लटपटायल छी? आबै छियै, देखै छियै। ककर फोन एल? हेलो हेलो, हाँ दैया, हाँ सुनै छी। चलू ने खींचना, चलू ने। ए, जाइ छी, रुकू ने। कते धर फर धर फर करैत रहै छै ने, चल। कह तो हमरा जो जा तो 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 हम जेबै तब हेतै। ऐ सबके बूता कुछो नहि हेतै। क्या मरि जेबै तब के राजा काज देखतै रे? सबके खेतो हम ही, हर काम हम ही, मायो माल के हम ही करबै। खाया घरमे सबटा एकदम से चितंगा देने रही। 5 5 10 हाँ, 10 10 आबै छै, 20 रुकू 10 ने। 30 20 50 एकटा नारियल। ए तेरी वाला हम कथी लए घुमड़ी घुमै छी? रुक रुक दिया, रुक। आगा एगो खून का दल का गो, एगो तोरे माथा ताकै छै सबटा गो, भूत जकाँ गो बाप। ओना बुढ़बा के ठोकर लागि गेल। केकरा मार लगे ठोकर? ओ बुढ़बा ठोकर मारलियै। केकरा? हाँ, मारलियै। पर कहाँ छै बुढ़वा? गे ए गे ए गे, की ए हे भगवान, ए हे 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 ए का तऽ देने नहि जा है, जो बीच देने गेलही, ठोक नहि चलि गेलही। ए बिया। ओए। ए बुढ़बा, ए बुढ़बा, सुझा, अरे बुढ़बा, बुढ़बा, सुझा दे तो। ए तोरा नहि सुझे ना चाही। धक्का मारै छै बुढ़बा, धक्का मारै छै। जमानी। बुढ़वा के नाक लगले छौ। बहु केकरो धक्का मारै छी तू? जवानी जोश देखबै छौ। जवानी जोश देखबै छी। मत गेली है, मत गेल छी। सुझा नहि छौ, सुझा नहि, नहि सुझा से एकरा चश्मा किन लेबै तऽ। आँखि में गेल बाहर आयल छौ, एकटा पावर वाला चश्मा लए लेबही से नहि छौ? हँ, कत दिन देखार तू हमरा बहु के धक्का मारै छी? है। दुनू भाय बहिन आबै छी, तोर माथा ताकत दे। भाय बहिन छियै, भाय बहिन छियै। के छियै? चौरिया छी। छोड़ो ने। चलू हाँ? रे, सुझा नहि छै बुढ़बा, जाइ छै तऽ कनि बूढ़ होश आदमी नहि छै, होश नहि छै एकरा। फोन करैत चल जाइ छौ। फोन करे आ तू कतऽ आँखि में आरजाम होइ छलो, भाग आबै जाइ छलो। तऽ ना, तोर माथा तर ताकत दे। माथा ताकै छलै, तर माथा। धक्का मारने बुढ़े छी। डीम खोखरिया ने से हम कहि दै धक्का छी। मारै छै लोक, धक्का मारै छै। हमे गेलियो तऽ हम एतऽ चलि एलियै, ओतऽ जाइए एकदम से शान चढ़ा कऽ। ए, शान चढ़ा के बेसी बुझऽ लगली तोरे हे? तोरे टा बहु छियो, बहु छियो रे। नहीं, ई सौंसे दुनिया के बहु छियै ई। हमरे टा बहु छियै? मारबो तोरा अखनी ने, हम आँखि निकाल लेलियै तऽ कहना रहियै। बुढ़बा बड़ बड़ बजै छै, बुढ़बा बड़। देखै नै छियै? हुनका लए ठोकर मारले, बड़ बुझै आइ छै। गोटा बारी ठोकने छ। तोरा लकवा मारल छौ, फौती मारल छौ। ए मटिया डीम खा गेल बचपना छौ। से पचपना बीत रहल छौ, होश पर नहि आयल छी। ठीक कए देबो मारैत मारैत। चिड़ै छी तू हमरा? तोहर बहु लोक के बुढ़वा सुरवा के धक्का मारने बुढ़वा जाइ छौ। सुरवा के धक्का मार। बड़ी देखने के बुढ़वा छै, आहा, धक्का मारै छै। जो हाथ बेसी धक्का नहि मारै छै। मारबो मारबो नगमसिया फाटि ढारि फाटि गाड़िए देबो ह। बिल्कुल दाँत नहि छोड़ि दे, धारा छोड़ि दे। देने कहै छै की मरली नहि से भेल भाल बुढ़बा। है, मरली। कतौ जाके भीख मांग खा के मरि जेबही से नहि छ? तोहर बहु जवानी जोश देखे, तोरा धार नहि छौ कुछो रे। धार है तोर के धार न छौ। एना गे हमरा तोरे आरके टा जाइ छियै कतौ तऽ आबै छै लट लट करी। बड़ बड़ बुढ़बा बड़ बड़ मुंह थुरिया देबो बाप सब भेंट करा देबो। हाँ, चुपली कि ना चुपली? चुपली कि नहीं? चुपली। देखी तू, हाँ? चुप दे। देख, कथी करबी? कथी करबी? बाबू कथी करबी? रुको ना की भेलै के छियै? छोड़ दियौ ए, हमर ससुर से की ए, भेलै ससुर यहाँ के ये डुप्लीकेट जे आदमी है तकरा केन कहै छी? आ तोहर बहु जे छियै उ धक्का मार न फोड़ बहुत बो बो नहि कर से कहि दै छी। बड़ बुझै ए, छी ठीके तऽ कहिया। हाथ लगबै छै आदमी के दिन देखार जे हमरा बहुया के धक्का मारैया लाभ धाव देखै छी कि धक्का मारि दैया। धक्का मारै छै अपना साइड देने जाइत रहे तोरा आँखि में कथी होइ छै? आँखे नहि हम फोड़ देलियौ। ए, नदी लगी तऽ हम कहि दै छी। बेसी शासन नहि लगबै कहि देलियौ आगे बाप या ना ए, कोपारा बड़ ने ससुर के राखी बान्हि के से नहि होइ छै। बन के आ तू अपना बहु के डाँर में बान्हने रहबी तऽ नहि हेतौ। बुझै छी बता भए गेल छै मैं बता छिनार भए तऽ बान्हि के राखी नहि होइ छै। दिमाग नहि पास तोरे चलू। तोरे जकाँ 25 आ 30 गो नहि दै छै। ये मुठो रहतौ ने धैर्य तऽ देखै बीच दुपहर में तोरा कोई नहि भागि देतौ। बर बटोही ए बा ए ई बुढ़बा ठोकर मारने सुझा कहै छै स्विच ऑफ करबही कि धैले चमे कर की भेल गे? बूढ़ लोग कहीं मार लगे जमा मारलकै ठोकर बोलो से कहबा बूढ़ मार लगे मारलकै तेहन ठोकर मारलकै घुमड़ी घुमा देलकै। 10 टोल में एकरा के ने चिन्है छै, ककरो बेटी पुतोह दिसन मुंह नजर उठा के नहि ताकै छै। मटिया ई बात छै ई ए, चुप्पा तो तोरा उल्टे चोर कोतवाल के अपना ससुर के एकटा बात कहत उल्टे एकरा कहै छी तू बूढ़ भए गेली चश्मा लगा लेबही नहि हेतौ आ तोहर घरवाली के आँखि रहितो बान्हर भए गेल तऽ ओकरा चश्मा दए देबही तऽ नहि हम हेतौ तऽ फोन कर ए, ई तऽ फोन करै छलै। फोन होइ छै गे, रास्ता में। ए फोन होइ छै तऽ लोक के नहि देखै छै गाड़ी में की आबै छै कोई रहै छै तऽ अपना लाइन में रहै छै अपन गप सप करै जाइत रहै छै। बूढ़ के देख लेबै तऽ एक रति बगल लागि जेतै तऽ नहि हेतै। तऽ बूढ़ देखलकै हाँ? ओकरा तऽ जानि के नहि सुझै छै आरो ने छै सुझै बूढ़ छै के झाड़ छी बूढ़ छी थोड़ी चलू आ तू जे जवान छै की भेल छौ जवानी जोश देखबै छै जवानी जोश आइ दिन छै ए, बेसी आँख लाल पियर नहि कर से हम कहि दै छी। बुढ़बा रहो सुन के छु आ ई बुढ़बा रहो आ हमरो के लड़ाई करे वाला व्यक्ति नहि छियै। नहीं हमहूँ नहि ककरो से लड़ाई करै छी। लेकिन तोरा के दुनू प्राणी के जेहन भाँज देखै छियौ नहीं गो अखनी तक झगड़ा नहीं भेल छै हमरा कतौ सौंसे टोल में। शरम हो लोगे हमरा ईटा फेकल उल्टे धक्को मारि देबी। आ फोनो आ उल्टे करैत जे जाइ छै, फोन फोन। करैत जाइ छी तऽ फोन मे एना एना झुलै छी बाते नहि बुझल ओतै देखलियै हम जे फोन करैत ए सुन ए बुढ़बा बाबू सुन ई की करै छै? ए, चुप। के छै बहुया छौ? ए बड़ी लेकिन ना ठीक छौ। आ तोहर बड़ी फिटिंग छै। देख देख कतौ से मन से देख फिटिंग पर। मर महिला से लेकिन ओ केना के बूढ़ पुरान से लड़ि जाइ छै से ए, बूढ़ पुरान से तऽ लड़े तऽ नहीं लड़ता। बूढ़ पुरान से लड़ि जाइ छै। तीन पलटा घुरेल के एकरा तेहन के ठोकर मार लगे। रास्ता देखी कतऽ छै। ए एते डगर में नहि सुझै छै। ये जोर से मारलकै। केना के मारलको केना के मारलको एकदम मारलकै ए कतऽ से जाइ छौ? हाँ। तों हटा बेसी हमरा देखी केना के मारलको हमरा लग बेसी देखै छी मारा दै छै हँ। कथी मारा किया नहि दै कथी छै भगवान के प्रसादी ए उ मारलकै प्रसादी से छियै। भेलो, हम मारबो तऽ बढ़िआँ छी, अन्याय भए गेलै। केना के मारलक एकदम अखरे में मारी तकरे में जान बुझ के धक्का मार के उल्टी आंख देखबै छी। हड्डी बाल मत घुर से हड्डी दुखाइयो। कहि ओकरा मार लगे कोन कोन फोन करै छै ए, विस्फोट भए फोन गेल छै, करै छै बड़ी तऽ मोबाइल हमरो के नहि चलबै छै। अथी से ठोक चलबै छी ओतऽ हम देखै छियै मुँह केना लगै छै, मुँह? हिसाब बार गेल धसकल छी। सुजै नहि हिसाब के नहि जोड़बै दुबारा देबै पैसा बेला छै। आ बहुरिया मोबाइल में बिजी छौ। ए चलू पूरा जोर लगबै वाला बात करै छै। ससुर के साथ में लेकिन आइ दिन से नटिन छै। और सब बूढ़ पुरान आदमी छै। उ अपना बहिन के साथ ले। के के छियौ? बहिन छियै। ए, बहु छियौ तऽ बहु छियौ। होश राखि के बात करे देखै छी देखै छी की की बजै छै। बात बूढ़ छै ओकरा बजा जाइ छै तऽ की भेलै? बजा जाइ छै बजा जाइ छै ई बूढ़ छै बूढ़ के झड़ छै। चल कखनो दुनू प्राणियो कहतो कखनो दुनू भाय बहिन कहलको तऽ की भए गेल? बहुत सुधर जवान देख केहन केहन जवानी के तऽ देख कहूँ लिअ। एक रति साइडे लगा के देबै हे बाप साइड लगा के गेलियै तेते जोर से मारलकै चल चल फोन मार रहे सुतलो नहि हड्डी तड्डी। नहि मुँह छुटल रहतै तऽ मुँहे तोड़ि नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि अब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।